लोक आस्था के पर्व छठ महापर्व के अपने सब मिथिलांचलवासी की हार्दिक शुभकामना। मिथिलांचल में सबसे पैघ व्रत अगर कोनो है तो वो छठ व्रत है। छठ में की गरीब की अमीर सब सामान्य रूप से संलग्न रही है। आ सबसे बड़का बात की समावेशी एक तरह से कहल जाए तो छठ पर्व एहिमे सब जाति के भूमिका अहाँ देखबै तो जेनाकि माटि के बर्तन के लऽ लिअ तो कुम्हार के आवश्यकता पड़ैए। अगर बांस के बर्तन, छिट्टा, सूप, डगरी, कुनिया ताहि सबके लेल डोम या और कोनो एहन वर्ग जे एकरा बनबैए तकरो आवश्यकता पड़ैए। सब्जी, साग, मुरई, बैगन आदि, सुथनी इत्यादि प्रकार के साग सब्जी के आवश्यकता पड़ैए। ताहिके लेल कोइरी जाति या अन्य कोई जे उपजबैए तकर आवश्यकता पड़ैए। जादव के सेहो आवश्यकता पड़ैए। अहाँ जनते छी कि मिठाई, दूध संबंधी यानी कि पौराणिक काल से एहि प्रकार के पद्धति बनल कि जे सब जाति के एहिमे रोजगार मिले आ सबके काम मिले। ताहि प्रकार से अहाँ देख लियौ हलवाई के सेहो आवश्यकता पड़ैए मिठाई बनाबऽ के लेल। आ मिठाई बनै छै विभिन्न प्रकार के, खाजा, चीनी, लड्डू शुद्ध रूपसँ, तऽ हलवाई के सेहो आवश्यकता भऽ गेलै। तऽ अहाँ देख सकै छी कि एहिमे हर वर्ग के काम आ खास कऽ अहाँ जनते छी कि बच्चा बुजुर्ग सबके कपड़ा इत्यादि, तऽ बाजार के रौनक सेहो बढ़ि जाइए। जे बनिया वर्ग यऽ, व्यवसाय वर्ग यऽ, ओकरो मांग बढ़ि जाइ छै। लोक साज श्रृंगार सेहो करैए, सजावट के जे दुकान कऽ रहल अइ साज श्रृंगार के महिला के ओकरो एहि प्रकार से अहाँ देखबै तऽ सब वर्ग के एहन एक प्रकार के त्योहार है। सब त्योहार से सबसे पैघ आ एहन एकटा विशेष त्योहार है जाहिमे सब वर्ग के किछु ने किछु काम अवश्य मिलैए। एहि प्रकार से ई पर्व के बनाओल गेल है। ओना कहल जाए तऽ शास्त्र पुराण में विशेष रूपसँ विस्तारसँ छठ पर्व के चर्चा नहीं कयल गेल है। हाँ, कार्तिक षष्ठी, शुक्ल षष्ठी के सूर्य के उपासना कयल जाइए, एकर चर्चा जरूर है। आ ओकरे विस्तृत रूपसँ हमसब छठि पर्व मनबै छी। छठि पर्व मिथिलांचल, संपूर्ण मिथिलांचल, चाहे वो नेपाल के भूभाग हुए या बिहार के भूभाग हुए, संपूर्ण मिथिलांचल सहित यानी साथे बिहार के संपूर्ण बिहार आ यूपी के आधा, लगभग आधा अंश सहित झारखंड में सेहो छठ प्रमुखता से मनाओल जाइए। ताहिके बाद जतऽ जतऽ यूपी बिहार के वासी गेल या मिथिलांचल के वासी गेल ततऽ ततऽ आब दिल्ली में सेहो अहाँके बता दी कि दिल्ली में पहिले छठ के छुट्टी नहीं मिलैत रहे, लेकिन मनोज तिवारी के विशेष अनुरोध पर आब दिल्ली में सेहो छठ के अवकाश देल जाइए आ जमुना जी में विशेष व्यवस्था कयल जाइए छठ मनाबऽ के लेल। ओना अहाँके बता दी कि पंजाब में जे बिहारी रहि रहल अइ, मिथिलांचलवासी रहि रहल अइ, ओहो ठाम अपना व्यवस्था के हिसाबसँ पंजाबो में, महाराष्ट्र में समुद्र तट पर सेहो जनैत हेबै, टेलीविजन के माध्यम से दृश्य देखैत हैब कि महाराष्ट्र में सेहो यानी देश के विभिन्न भाग में आब सेहो मनायल जाइए। नहि कि देश में अपितु देश के बाहर विदेश में सेहो आब जतऽ जतऽ मिथिलांचलवासी या बिहार, यूपी वासी जे प्रवासी भारतीय रूप में रहि रहल अइ, अभी छठ के विस्तार रूप से मनायल जा रहल है। ओना तऽ हम बता दी कि जतऽ जतऽ सूर्य मंदिर अइ तऽ सूर्य के उपासना सब ठाम होइए कार्तिक शुक्ल षष्ठी के, आ एकर शास्त्र पुराण में वर्णन अइ। लेकिन अपना एहिठाम मिथिलांचल में कही या बिहार में एहिठाम विस्तृत रूप से एकर ई प्रकार से अनुष्ठान होइए। आ एक तरह से कही तऽ प्राकृतिक रूप से एक विशेष होइ कि जेनाकि भुवन भास्कर सूर्य तऽ साक्षात जतेक देवी देवता है ओहिमे प्रत्यक्ष देवता अगर कोनो देवता है तऽ सूर्य नारायण है, जेकि अपना सब सब आदमी दर्शन कऽ सकै छी, साक्षात देख सकै छी। आ ओकरे कृपा से अहाँ जनैत छी कि जे पृथ्वी से जते अन्य सामग्री, फल, सब्जी वगैरह जतेक उत्पन्न होइए सब सूर्य नारायण के कृपा से होइए। तऽ हम सब ई बात ई कहऽ चाहे करै छी पर्व के माध्यम से कि जे सूर्य नारायण के कृपा से उत्पन्न होइए, उपजैए, ओकरा हम भेंट स्वरूप सूर्य नारायण के भेंट करै छियनि, प्रसादी रूप में हम सब ग्रहण करै छियनि। इएह छै विशेष सूर्य छठके महत्व जतेक वर्णन कयल जाय ओतेक कम हैत। तऽ बस एतबे वर्णनके एते समाप्त करैत हम अहाँ सबसे कहऽ चाहब कि मैथिली मिथिलांचल सम्बन्धी विविध राज गतिविधि हमरा चैनल पर अबैत रहैए, तऽ ओहिके लेल हमरा चैनलके सब्सक्राइब करी। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।